की अहीं छियै लड़का? जी जी, प्रणाम। बैसबै कि हमे बैठू? नहि नहि, बैसू बैसू। हाँ जी, कहियौ। अहाँके नाम की भेल अपने के? हमर नाम भेल छुपारी लाल। पिताजी के नाम? श्री छुपारी लाल। माता के नाम? श्रीमती छुपाली देवी। चलू, बहुत बहुत नीक। की करै छी अहाँ अपने? हम पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ टॉप काज करै छी। पढ़ाइ लिखाइ हमरा पूछे नहि होइए। आओर एकटा बात, हम कुट्टी काटि लै छी, महीँसके छानी लगा लै छी। आओर एकटा बात, जिला जवालमे हमरा कुट्टी काटऽमे केओ नहि पछुआ सकैए। हम 450 के स्पीडमे कुट्टी काटि दै छी, एके बेरमे काटि खुटि कऽ बराबर कऽ दै छियै। ई अपने के इंट्रोडक्शन भेल? जी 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 जी। सब किछु तऽ सही है। कनि चलि कऽ देखाउ जे लोथ आ नांगर तऽ नहि छी ने। ठीक छै। हँ, ठीक ये, ठीक ये। काका। हँ हँ। हमर बियाह तऽ अहीं ठीक कऽ लेलियै। हँ हँ। कनि लड़की लड़की के फोटो देखा देने, देखै जे केहन लगै छथिन। है, तोरे जकाँ छै। हमरे जकाँ छै? हँ, कनि मनि ढिला छै। ज्यादा ढिला तऽ नहि छै ने? नहि नहि। ज्यादा ढिला हेतै दिक्कत भऽ जायत, दुनू ढिले भऽ जायत। अच्छा, कैच देबै नट लगा कऽ। कनि फोटो देखा देने काका, गोर लगै छै काका। देखा दै छियै, कनि देखा मुँह दै छियै। कनि मुँह कान देख लेबै केहन छथिन। है, देखबै तऽ बड़ सुन्दर लगतै। देखियौ ने, देखाबू ने, कनि एक बेर देखा दिअ फोटो, हमरा व्हाट्सएप पर भेज दिअ। जी सुपारी लाल जी, सब किछु तऽ ठीक यऽ जी, लेकिन पत्नी के लेल अहाँ की कऽ सकै छियै? पत्नी के लेल 2 साँझ के भोजन प्रबंध कऽ सकै छी। आ कहूँ 3 टाइम खेथिन तऽ? 3 टाइम खेता तऽ ओ महींसे छथि ने। महींस के हमसब 3 टाइम कुट्टी लगबै छी आ गाय के 2 टाइम कुट्टी लगै छै, तऽ 3 टाइम आदमी तऽ नहि खाइ छै हमरा विचारसँ। बुझलियै हमर बात? बुझलहुँ। आ चला फिला कऽ देखै छी, हमर प्रतिष्ठा पर पड़ि रहल यऽ। हमरा अहाँ 4 लोकमे चला कऽ देखलहुँ, हम नांगर टांगर छी यौ। जी, पढ़ल कते छी अपने? पढ़ल ओतबे छी जते तक हमर गाँवमे स्कूल छै। कते तक छै स्कूल? हमर गाँवमे पचमा तक ले, तऽ पचमा तक भरपूर पढ़ने छी, पुस्तांग पढ़ने छी हम। कनि इंग्लिश में अपन नाम लिखियौ तऽ। है, इंटरव्यू इंटरव्यू लेबै वहाँ बियाह हम इंग्लिश में नाम करऽ चाहबै? झूठो फूटो के बात, हमरा एहन लड़का पूरा जवाल में नहि भेटत। बैस बैस सुपारी लाल, तोरे चलती छो। बियाह ठीक भेल हमर, बुझलियै? हँ हँ, लड़की के नाम की छौ? लड़की के नाम छौ फूलन कुमारी, फूलन कुमारी। बड़ा छुंडल, बड़ा पवित्र लड़की, बुझलहक? अपन बियाह में हम 10टा बैलगाड़ी लऽ जेबो, जे लोक कहते जिला जवाल में जे सुपारी लाल के बियाह में 10टा बैलगाड़ी आयल रहे। हम स्कॉर्पियो नहि लऽ जेबो, बैलगाड़ी पर बैस कऽ जायब ठुमुक ठुमुक कऽ कऽ। चल चल, ठीक छै, ठीक छै सुपारी लाल।